सब आदमी एक बेर करियो हर हर महादेव, बाबा वैद्यनाथ की जय। छेना के बात नहीं बोललो जे कते 1000 हां 1000 हैत कि दिन का बड़ा नहीं। अब कियो अतै 5 बजे बर्तन अजवाइ हलवाइ तऽ लए जा रहल छै। खेतै तऽ बर्तन मजेतै। संगे संगे आदमी तऽ नहि रहतै जे हर हर महादेव, जय बाबा वैद्यनाथ। हमरा गाँवमे कामरके जे बैसार भऽ रहल यऽ, एहिबेर दोसर बैसार छनि हिनकर सबके आओर एखने सब भक्तिमय गाँव भऽ गेलै। शायद हमरा लगैए जे मिथिलाके जतेक गाँव हैत सब जरूर हैत भक्तिमय भऽ गेल। लऽ चलै छी सरदार बम सबसँ के पासमे, अहूँ सबके देखबै छी जे हिनका सबसँ ने कतेक लोक रहै छनि। एखन एखन सब नहि आयल छथिन बैसारमे, आओर जे किछु जतबे आदमी छियै तऽ आदमी तऽ बहुत छियै। आओर चाचा सरदार बम छथि हमर सबके, तऽ कतेक आदमी अहाँ सबके टीम मे रहै छथि? हर हर महादेव। हर हर महादेव। एहि बेर बृहद रूप छै, मने अपना बेलौजासँ जे कैंप चलल अइ ताहिमे ई रिकॉर्ड छै जे एहि बेर 75 आदमी के करीब, मने स्टाफ लऽ लियौ तऽ 75-80 के बीच सैकड़ा पर हमसभ चलि रहल छी। दूटा बस छै, 8 गो स्टाफ छै आ 75 करीब करीब बम छी, 8 गो स्टाफ छै, 100 के लगभग हमसभ एहि बेर तैयारी महादेव जेना कर। जेना सरदार बम रहै छथिन तऽ सरदार बम सबके की काज रहै छनि ओहि रास्तामे? ओहिठाम काज छै जे जे अनबुझ लोक छै, जकरा नहि बुझऽ के सामर्थ्य छै या नहि कहियो ओहि लाइनमे गेल छै, बस ओकरा समझा बुझा कऽ मिला जुला कऽ मने सत्य मार्ग जे छै ताहि पर लऽ कऽ चललहुँ, बस उएह सरदारके। आओर कोनो अतिरिक्त जवाबदेही समाजक लोक हमर सब रहै छै, ताहि दुआरे विशेष परेशानी एहिमे कोनो नहि रहै छै। सबके संग लऽ कऽ चलऽ के छै, चाहे बच्चा होइ, हमरा 11 साल के बच्चो जाइए आ 75 वर्ष के बूढ़ो जाइ छै, तऽ सबके लऽ कऽ बाबा के दरबार पहुँचऽ के छै। फेर बाबा जकरा संगे जे सलूक करथिन करत। अच्छे, तऽ सरदार आ जमेदार बम सेहो होइ छथिन ने? दुनू एके चीज भेलै। अच्छे। आयो जुगे बाबू, अहाँ भेलिए, हर हर महादेव, जमेदार बम भेलिए अहाँ। हँ। आशीर्वाद बा भोला के। तऽ जमेदार बम के सेहो भार ज्यादा रहै छै सरदारे बम जकाँ। बात छनि हुनकर। हुनकर कृपा तऽ छैहे, लेकिन मानि लिअ फेर केओ पछड़ि गेला, केओ कतहु अगर किछु भऽ गेला तऽ से जवाबदेही छै सरदारे जमेदार के, खोजि कऽ लाबऽ के छै, चाहे जतऽ गेला जेना होता, पाछा सेहो नहि होबऽ के छै। कमर लऽ कऽ अगर बढ़ि गेलहुँ तऽ फेर रात्रि विश्राम ओही जगह करऽ पड़त। ओहिठमा सुविधा असुविधा नहि होइ छै। दोसर बम यदि दोसर कैंप मे पहुँच गेला। तऽ ई माघी बम जे अहाँ सब जेबै, कै तारीख कऽ? 16 जनवरी। 16 जनवरी के जेबै, तकर दोसर बैसार छलए। हँ, एकटा हैत और बैसार जाहिमे मेष अंतिम, मने 100 मतलब फाइनल बैसार जे हैत से। हँ, 100 आदमी के व्यवस्था, गाड़ी घोड़ा जारनि मछली आ तकर बाद चूड़ा चाउर चुरलौर फल्लाँ चिल्लाँ, ई सब बैठक क्लोज भऽ जायत। अंतिम बैठक मार्केटिंग काल्हिसँ शुरू भऽ जायत। हमर मित्र सेहो बैसल छथि, टिंकू बाबू। जय मिथिला। हिनका चिन्हैत हेबनि। अच्छे, ई कहै छी जे अहाँ सब जे कामर लऽ कऽ जाइ छियै, अपने अपने कल्याण लेल जाइ छियै कि आरो ककरो कल्याण के लेल? कहियो हम हमेशा सबसँ पहिले हर हर महादेव जे हर हर महादेव। जे अहाँके व्यूअर छै, देख रहल छै, सब गोटे के हर हर महादेव। और हम जे लऽ जाइ छी तऽ हमर अलगसँ एगो संकल्प रहैया, समस्त मिथिला और विश्व कल्याण के लेल हम सेहो जल बोझै छी। तऽ आ ओनाही जे हमर टीम एहि मे जते मेंबर छथि, जते बम छथि, सरदार जमेदार सब बम, सब विश्व कल्याणे के लेल जाइ छै, सबके कल्याण के लेल। सब आदमी एक बेर करियो हर हर महादेव, बाबा बैद्यनाथ की जय।